हँ, कहबै से ने कतहु काम काज करैके लेल। हँ, तऽ अहाँ एना तक नहि किछु कहियौ, ठीक छै ने? अपना तऽ ओकरा तऽ हेतै ने, फुरेतै ने जे करतै। भरि दिनमे आबि खाली 10 बेर खाइए, बस भऽ गेलै। हँ, तऽ अहाँ माथापर चढ़ेने रहियौ, हम नहि चढ़ेबै माथापर। आइ आबै छै तखन हम कहै छी, हम नहि बर्दाश्त करबै। चलू राखू। सब खाली सब दिन बर्दाश्ते करैत रहबै? एतेक घरमे बर्दाश्त बजे खाना देता। अही लेल अखने बात होइ छलै, बुझलहुँ ने? कथी भए गेल हमरा? सएह तऽ, अहाँ पूरा दिन घूमैत रहू। हँ, आ एक बेर खा कऽ गेलियै कि नहि गेलियै, फेर अहाँके भूख लागि गेल। तऽ भूख दू लागि गेल घंटा तऽ 2.5 घंटा पर अहाँके भूख तऽ जे भूख लागै लागि गेलै छै, तब ने अयलहुँ हँ खाय लेल। आँय? तऽ रहतै तखन ने देब 10 बेर खाय लेल। माने हँ। अहाँके मालूम है कि हम जब 4 बेर 5 बेर खाइ छी तब माने इतना किया बनबै छी? हँ, तऽ अहाँ 10 बेर खाउ, ताहिसँ हमरा कोनो मतलब नहि यऽ, लेकिन बैसारीमे जे 4 बेर 5 बेर कऽ खेबै से नहि नहि हैत। तऽ बैसारीमे हम कहाँ जइयै? बोलू। काम आँय? करियौ, काम करियौ। खाली अहूँ काम कऽ काम। कऽ अहाँ आनू। अहाँ तऽ हमरा खाली कामेके फेरामे लागल रहै तऽ छी, अहूँ पीछे काम पड़ल। करबै तखन ने खेबै यौ, कि हमर घरमे अहाँके नौकर यऽ? भैया मानी बोले हमरा, आँय? भैया। भैया दै। हँ, तऽ ओएह मनसा तऽ अहाँके माथा पर चढ़ेने यऽ। माथा पर? हँ, तऽ नहि बोले तऽ माथा पर चढ़ा देब। तहन कमेबै ने जहिया तू कम। कहिया कमेबै? हँ, कोनो ई तऽ नहि अछि, कमाइ वला उमर नहि भेल। हमरा भूख लागल है, तू खाना। नहि बनेली हँ खाना, खाना खतम भऽ गेलै, तऽ आब फेर जखन बनेबै तखन खायब। तऽ ओतना अकेला बनबै छी, आँय? हमरा रहत तखन चारि चारि अढ़ैया उसैन लेब। एक टाइम के खाली हँ। बना लै छियै, जब जानै छै कि हम 4 बेर खाइ छियै। तऽ जतबे रहत ततबे ने बनायब, रातिसँ ओहो नहि बनायब। हँ, नहि, कथी कथी ला नहि बनेबै, आँय? नहि बनायब, रातिसँ नहि देब खाइ लए। नहि, एगो हमही खाइ छी, आँय? अहाँ नहि खाइ छियै? हम खाइ छी, हमर घरवला कमाए कऽ खुआबै। नहि, अहाँके घरवला, हमर भाय नहि। कते भाय कते दिन तक खुआत? हँ, जहिया तक नहि कमाइ छी तहिया तक खब। किया नहि कमाइ छी? आ कमाबै तऽ कथी दोसरा के देबै पहिले कि किया अहीँके? नहि कमाइ अहीँके छी? ने देब, आँय? ओ झूठे के पैसा के लालच नहि दिअ हमरा। पैसा के? ओतेक हँ, लालची नहि पैसा छी। के लालच दै ठीक छी छै ने? अहाँ। अखन कमा कऽ अखन लऽ पैसा, तखन देब खाइ लेल। तऽ अभी हम कतऽसँ देबै? आ झूठे के जे हमरा कहै छै जहिया कमायब तहिया देब, यौ, ककरो केओ नहि दै छै, बुझलहुँ ने? नहि। ककरो केओ हँ, नहि तऽ दै छै। चोरा के हम राखि काल्हि लेबै। अपन बहू आयत ने, तुरते बाँट बँटवारा पहिले हुअ छोड़ू ने लागत। बहू के, जहिया छोड़ू बहू बहू होतै के। तहिया देखल जेतै। अभी कला हँ, गिनती जहिया एतै करै तहिया छी। देखल जेतै ने। माने एखन इएह हमरा देखै खोखरि छियै कि खोखरि हँ, ई तऽ छोड़ा कमाए लगतै तऽ बहूके देतै, तऽ एहि लेल हमरा बेज्जत तेँ करै ने छियै, दुःख दै छियै। अखन हमरा आँय? खोखरि खोखरि कऽ खाउ ने तऽ। हँ। नहि, अहाँके खखोरि के खाइ छी, माने कनि खाना मांगि लेली तऽ जब भी आबै रहत छी तभी तखन हम बोले 10 लगै बेर छी। कऽ देब खाइ लेल। अहाँके पेट छी कि खेत छी? बाहर हमरा रहै की छी पता। ओहो लेल अहाँके दिक्कत, हँ। घरमे आबै छी ओहो लेल दिक्कत, खाइ छी ओहो लेल दिक्कत, हर चीज लए अहाँके दिक्कते तऽ होइए। दिक्कत हैत नहि तऽ? दिक्कत हैत नहि? माने दिक्कत वला अहाँ काम कऽ रहल कमा छी के तऽ दिअ तऽ दिक्कत बड़ नहि? नीक रहबै, नहि कमाइ छै कए गो तऽ रुपया देलियै एखन तक कमा कऽ यौ? नहि कमेलहुँ ने। हँ। कमेबै ने। तैँ तऽ अहाँ नहि कमेलियै, कमेबै कहियो। हँ, हँ, ओकर तऽ एहि लेल कोनो हमरा ठीक पीछे नहि। लागल रहै छै। ताहि पीछे पर अहाँके एतेक घमण्ड यऽ? हँ, आ हमरा फेर जखन कमा कऽ दिअ लागब हम तखन घमण्ड अहाँ करै छी? नीचाँमे पैरो घमण्ड नहि करै छी? राखब। आँय? तऽ तहन की? तब तऽ आसमानेमे उड़ैत रहब अहाँ। आसमानमे उड़ै छी। जाउ, माल जाल बान्हल छै, पानि तानि पिया हँ, दियौ। नहि, नहि देबै खाना तऽ नहि हम माल जालके कुछो करब। हम खाना नहि दै छी अहाँके? हँ। तऽ अयलहुँ हँ खाय लेल तऽ देखै छै कि कहै छी खतम अखन हो गेलै। खतम भऽ गेल छै। जान से एना करै छियै आजकल। हँ, तऽ पहिले तऽ करब एना ने। नहि करै छलियै। करब ने। जाउ, माल जालके पहिले पानि पिया दियौ। हँ, तऽ खाना देबै तब हम खाना। माल जालके पानि पियब। आइ तऽ आबि ने।